बैठ के हम देखै छियै। अरे बा, देखू ई अक्षय कुमार के फोटो कितना बढ़िया है फिल्म में, कितना मार करै छै बा। आज हम कुछो नहीं करबै, काम धंधा कुछो नहीं करबै, ओनाहिते सब कुछ रहतै। हम काम करैत करैत एकदम परेशान रहै छियै। आज हम फिल्मे देखबै। ई हटा दै छियै, ई वाला देखै छियै। हाँ, बाप रे, ई देखियौ, ए ये my, कितना कखनियो हमरा फुर्सते न मिलै छै। बुढ़वा जे टटीबा है, 24 घंटा खाली कामे कामे लगी परेशान कैले रहै छै। ई न भेल, ई न भेल, ऊ न भेल, 24 घंटा हम कामे करैत रहै छी। तब पर भी मतलब खोचारा करैत रहल जे ई न भेल, ऊ न भेल, कथी कथी। हम भरि दिना करते करते परेशान भऽ गेली। अरे बाप रे बाप, देखिए, भरि गाम घुमि घुमि कऽ मन थाकि जाइए। आ ई धिया पुता सब जानि जानि कऽ, जानि जानि कऽ। कनि बोरा लाबऽ ने बैठै लए, बोरा लाबऽ ने। कथी लगे बोरा दिए? बैठबै अपन भुइया में बैठस। देखा, एहनो एहने टाटी पुतोह वाला मरकी वाला देखे। हे भगवान, हे भगवान। एगो कते दिन पर फिल्मो देखे लगे बैठी है, से हो बूढ़ा ठवा देख के एकदम लाठी से हे वह लाठी छीन के मारे लगबो। कैला बजै छ? आब कते हम 10 दिन के मेहमान छियै, लै जे राजपाट रहै जे खुशी से अपना घर दुआरि। कितना जल्दी मरियो जो न मरे, मरनाइयो न होइ छौ। हौ बा, सरापै छै ई तऽ मारैये पर तुलि की गेल बात छै। हौ है? बा, हौ बा, देखाउ। जीना हराम हमर भऽ गेल है घर में। हम तोरा कथी करै छियै? जीना हराम कर हे भगवान, ई बुढ़वा के कब ले जइबू जे हमरा खराज भऽ जात? मतलब जीना ई बुढ़ा हराम कर देले है हमरा। हे भगवान, कहता एकरा हम थाकल छै या लेलहुँ। एक गिलास पानिओ दे ना, एक गिलास पानिओ दे ना। अहाँ अपने लेके पियो, हमरा से नहि पानी उनी दिया तो। बहुत अहाँ सबके कैली, जतबे करै छी ओतबे हमरा मारे लगी, अथी करे लगी दौड़ै छी अहाँ। हे भगवान, एहन पुतोह अपना साथ लेके घर पिया न दुश्मन होइ के छै। नहि दिह। देखह तऽ मुँह लागल जे बजे हे तऽ जेना की आरती उतारू अहाँके? एकरा बाप के कर्जा खेने रहिए। ए देखी, जवान संभाल के बोला ना। हाँ, चुप रह, चुप रह, बजने तामस उठि जेतो हमर। हे भगवान, हे झाड़ुए भगवान। से झाँटबो बुढ़ाठबे तऽ। देखा हो, सुने जाय जाहो। हाँ, देखिए। देखा हो, ई हमरा मारे छै, बाढ़े लऽ कऽ मारतै झाँटतै। एकरा पुतोह बना कऽ ललियै अपना घर एहि दुआरे। जानी छील द। अरे बाप रे, की बात है हो बुढ़वा? यौ, बुढ़वा, बियाह दान कऽ देलियै एहि दुआरे जे बाढ़े लऽ कऽ हमरा मारतै। बाप रे बाप, या हमर कनिया, बाप रे। देखियो अहाँके की बाबू, हम देखै छली केतना दिन पर सौंसे खाली काम काम करे वाला लाठी से हमरा के मारलक अहाँके बाबू। अहाँके कहै छी तऽ अहाँके विश्वास न होइया। झूठ बजै छै हौ। बाप रे बाप, देखियौ एक अहाँ गिलास सब। पानि आंचल मंगा भर के हमर घीचै छल। हे भगवान, एक गिलास पानि मंगलियै से देबे नहि कलकौ तोहर घरवाली। झूठ बोलै बुढ़वा, बजैया केना बुढ़ा। सुनत? कहै बुढ़वा, छौ बुढ़वा, आइ हम तोरा बताइए दै छियौ, हमर सुन। रे की बात है ई जे हमर कनिया एते कानि रहल है, से बात की है, ई बताब तू आइ। कुछो ने बुआ, बाहर से लिए कहलियै गिलास पानि दे, कनि बोला दे बैठब आ से देखले ई नाटक जे करै छै, नाटक जे मूड करै हमरा छै। गरम कऽ कऽ छोड़ि बुढ़ा देलक। झूठ नहीं बजबै ने। ए। लाठी से हम मारली है कि नहीं हमरा? उगलाहा आंचल खींच लिया कि नहीं? देखै छी, उगलाहा देखै छौ, झूठ बजबी रे तऽ। देख लियौ। तू सुन। देख लियौ। हमरा कनिया के टच नहि कऽ सकै छै, बुझल तोरा आइ एकरा बाप के कर्जा खेने छियै, ई एक गिलास पानि नहि दे। छोड़ दे, छोड़ दे। टाटी वाला फोती वाला। देखै छी, देखै छी सब तोरा, तू बड़ा मन चढ़ा बढ़ा के जे रखने छी। नी कनिया से जाओ, नी बाप से जाओ, केकरा की कहे? हम अहाँके बुढ़वा, घर में सुन, रहब हम कहि दै छियौ, आइ के बाद हमर कनिया के तू कुछ नहि कह सकै छै, बुझल? आ नहि तऽ हमरा गुस्सा आयल ठोठरी पकड़ के दबा देब तोरा हम, बुझल? ठोठ नहि रहबा, नहि रहते बस, नहि बहते बोसबी। अरे बाप के चलते तू हमरा मारबे? अपना बाप के रह। मारबा कि तोरा गला दबा के सीधा धऽ देबा नहर में जाके, बुझल? आइ दिन के बाद एहन देखलियै तऽ अच्छा बौआ ठीक छै आइ हो कथी लए हम बूढ़ किछु सूढ़ भऽ गेला तब तोरा ई लक्षण है। कखन तो कनिया के तू हाथ लगा दै छ किछो नहि कहबो एहिके अहाँके बाद बाबूए रहत हम अहाँके घर में तोरा- नहीं रहब हम जाइ छी अहाँके बाबू के नजर बढ़िया नहीं तोरा- है अहाँ चुप न तोरा दुनू प्राणी लगा हमरा गुजर नहीं चलतो चुप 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 हम जाइ छी अहाँ चुपचाप रहू अरे हम बुढ़वा के तऽ एके दिन में मारि के खत्म कऽ देबै अहाँ टेंशन किया लै छी तऽ हम छी तैयो टेंशन लै छी चुप चुप जा आब चुप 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 आब जे बुढ़वा कुछो करत तऽ खाली हमरा एक बेर कहि देब नहि बुढ़वा के हम टंगरी चियर के मारि देलियै तऽ फेर हमरा कह अरे अहाँ हमर कनिया छी प्यारी कनिया ओहो आ न रहले तऽ बुढ़वा केतो से आबैया ताके घीच दैया कनखी मारे लगैया सेहो सब करे है चल धके ना घीच दैया हमारे ना कर दैया बाप रे आ बाप देखबे न करली आके कहै छली तऽ विश्वास नहीं करै अच्छा छलियै अच्छा चुप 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 बात खत्म करू टोला मोहल्ला में लोग सुन लेते तऽ की कहते कि परदेसिया के बाप केहन है चुपू टेंशन नहीं लिअ बुझलियै एकर समाधान हम करै छियै हमरा मूड एते गरम एहन बात कहि देली मन तो है बुढ़वा के ठोठिए दाबि दिए लेकिन रुक जाओ हम कनी अबै छी अहाँ आराम से शांति से बैठू कोई टेंशन नहीं करू अगर कोनो एहन दिक्कत होतै तो हम देख लेबै ठीक है अहाँ नहीं जाउ करू घर में हाँ घर में जाओ चाहे बाहर में बैठू लेकिन हम अबै छी कनी बुझलियै अहाँ चिंता नहीं करू ठीक ठीक छै। है टेंशन नहीं लिअ ई बुढ़वे के तऽ हम आए आई बुढ़हटवे के बेटा से बहुत दशा करबे हमरा तो कुछो नहीं कलकै लेकिन खूब दशा करबे बुढ़वा के सारा राज बांट लेले अब अंत में मार देबे बेटा के सिखवा के बुढ़ा के आज वो डोका बुढ़े तै हम तोरा हम बताबै छियो कनिया हाँ की के लेता है की कहू बुढ़वा से एनी टाइम हम परेशान रहै छी समझली झगड़ा होइत रहे अरे मत कहू हम रहलिए बैठल के फिल्म देखै समझलिए आ ओने से बुढ़वा एलै एक लाठी हमरा घीच देले पानी मंगले पानी नहीं देलिए ए चलते एक लाठी घीच देले आगे माँ सुनली और झगड़ा लुया बुढ़वा मत कहियो हमरा तब परेशान परेशान तामस चढ़ा दै छै हमको हम तो अपन ससुर के तो एके बार में साइन कऽ देलिए केना कऽ देलिए यहाँ केना कऽ देलिए से छोड़ू ना अपन ओहन हुनर रखे पड़े छै शरीर में ताकत आत्मबल करबै तबे ना हाँ ई तऽ ठीक कहलिए अहाँ हाँ ठीक है बुढ़वा के अब हम बतेबै ठीक छै हम जाइ छी की ठीक है अहाँ जाउ हाँ काहे कि हमरा जाय के लेट हो ठीक छै जाउ ठीक छै आज आज बुढ़वा के सबक सिखाबै छियै जे केना होइ छै हम अपन घरो वाला के सबक सिखेबै सब तऽ हम रखिए लेने छियै हे भगवान एकटा बेटा पुतोह जकरा रहतै तकरा ई दिन देखऽ पड़तै आँय? आबो तामस शान्त भेला ने आब की कहियन से बताथिन ना आब की चाहिए ओखन तऽ एक लाठी घीच के भागलथिन हँ की करिए बूढ़ पुरान के तामस बेसी उठै छै भर बेरा हिनकर ताम से उठैत रहै छनि आब कथी लालखिन हँ की करिए कतऽ जाओ घर दुआरि छोड़ि कऽ कतऽ जाओ कतौ जाइत नहि नीक लगैया जाथिन ने ओने जतऽ जाय ला है तथा हमरा लगुन कथी है दिक्कत कनि एक गिलास पानि पियाब अच्छा ठीक छै हम मन लेके खराब आबै छियै यऽ। पानी बैठथिन आ बैठै छियै हे भगवान हे भगवान बुढ़ठवे के चाहिए सन पानी पिएबै ने एहन एकटा सबक बेटा सीखी पुतोह हन जकरा जे पता रहतै चले। तकरा ई दुख देखऽ पड़तै एहन दिन देखऽ पड़तै भैया की पूछै छ एहन दिन ककरो नहि दै भगवान पुतोह तोरा सु तऽ दिन एहन पुतोह पानी खोजलहुँ पिएबै बुढ़ठवा सुन्दर जे तूहे सुन्दर याद करबे सब सुन्दर पुतोह रहत सेवा करत कथी बकर बकर करै छथिन नीकसँ लथिन ने खेनाइ पानी पिनाइ देत हौ बा हम क्या ने गेलियै एहन लथिन हेतै खानदाने जकर नहि नीक रहतै से झोकिया देबै ने तऽ पिए के है तऽ पियत ने तऽ चल जा थोड़े करबा आह। उठ के पीबै तऽ जरूरे पीबै नहि बड़ प्यास लागल है क्या दिन के प्यास अछि बुढ़ठवा आइ पी न आइ तऽ तू सबक सीखिए जेबे पानी पिए के आह, हे भगवान आह, आह, कंठ किया दुखा लागल आह, आइ तऽ तू बढ़िया से आह, सीख आह, आह, आह। अरे अरे बाप रे बाप के मार के मार हमर ससुर मर गेलै पानी पे की भागल भले से चल गेल कहीं। अब माजा चिन्हावे छै बेटा के। अब भले अब काम क्रिया अपन बेटा आइते ये अपन कत्ता देखते। गेलियै ये सिमर दही वाली, सिमर दही वाली। अरे बा किया कोने छे बाबू? बाबू पानी बगल की ना देलियै बाबू। पी के केना न केना ओ मर बाबू गेल। बाप रे बाप, बाबू ओ ये की भऽ गेलै बाबू के? की जानियै हम। बाप रे बाप। हे भगवान, बाबू ओ बाबू, बाप रे बाप, अरे बाप रे, ए बाबू, ओ बाबू। बाबूजी ये केना हमर बाबू के मार देलियै ये? हम नहीं मारली, हमरा से खाली पानी मगर दे पानी देलियै या। अरे बाप रे बाप। गेलखिन ओ बाबू, ओ बाबू। हम की जाने अरे कि बाप जब रे पानी पीती ना बाप। कुछ पा जाते। बाप रे, ओ बाबू, ओ बाबू, हमरा के मारते हो? बाप रे बाप, अरे बाप रे बाप, हे भगवान। बाप रे बाबू बाप, चाचा यो, चाचा यो, काका दौड़ियो, अपना बाप के अपना मार देलकै, देखियो वहाँ। बाप रे बाप। हाँ, अपना बाप के अपना मार देलकै, देखियो। बाप रे बाप। ओ तऽ अहाँ सब केना खुनिया आदमी जकाँ बुझाइ छी ओ अहाँ सब। बाबा। अहाँ मारि देलियै जान बाप के? बाबा देखियो, हम फोटो देखाबै छियो बाबा, देखियो यो चाचा। नहीं यो चाचा। बाबा। नहि नहि, अहाँ बड़ा खुनिया लगै नहीं छी। बाबा, हम एहन कोनो काम सुनू नहीं चाचा यो, करियै। हम फोटो देखाबै छी, देखियो। बाप रे देखियौ बाप। तऽ अहाँ अपना जन्मदाता के देखियौ, बाप अपना श्री के बाप अहाँ के जब मारि अपना देलियै पीछा से अलग होइत कऽ, तब दोसरा के अहाँ की करबै गाँव नहि बाबा, समाज में? हम नहि नहि मारलियै। नहि, अहाँ सब बहुत नाजायज आदमी छी। अहाँ सब एहि गाँव में रहै लायक नहि छी। चाचा। तब अहाँ ई की कहै छियै? की फोटो देखाबै छियै हमर? अहाँ सब ई गाँव सब तऽ हम सबूत रखले छली, हम खींच के एकरा निकालू ई सब। हँ, अहाँ दुनू गोटे गाँव से निकलि जाउ, नहि तऽ अहाँके दुनू गोटे के पूरा समाज मिल कऽ हम सब के तऽ हमरो सबके मारि देते। अहाँके बान्हि कऽ तत मारि मारब हम दुनू गोटे। नहीं हो बाबा। नहि, अहाँ सब ई दुनू गोटे एहि समाज से निकलि जाउ। नहीं, बाबू, हमरा अहाँ- फंसा रहल है बाबा। नहीं चाचा, अहाँके हमरा ई ई बात फंसा कहैये, रहल जब है। अपना जन्म धरती के नहि भेलखिन तऽ दोसरा के की हेथिन? तब ई हमर की हथिन? जब अहाँ अपना बाप के नहि भेलियै तब दोसरा के अहाँ की हमरा हेबै? मार देथिन, हम इनका पर नहि रहबै। नहि, भागू अहाँ एतऽ से, भागू भागू। हमरा के अरे, एकरा भागो भागो भागो, तू एहि गाँव से भागो भागो। बाप रे, जब अरे, बाप भागो, के रहलै तऽ हमर होयत। भागो। नहीं, हमरा नहीं नहीं नहीं, एकरा संस्कार तक के नहि रहल। एकरा भागो, एकरा भागो। अरे बाप रे बाप। एकरा भागो भागो भागो। आबैत ने तऽ भले चल गेल। की भेलै चाचा? कनिया। आब अहाँ कोनो टेंशन नहि करू। आब ओहो बूढ़ा चलिए गेला आ अहाँ एकदम निश्चिंत भऽ गेलहुँ। आब निफिकिरसँ रहू, हम सब छी ने। ठीक छै चाचा। चिंता नहीं करब, अकेले रहब तऽ हमरा यहाँ फसुआ पारि देब हम। ठीक आबि छै। जायब। ठीक छै, जाउ। ठीक छै, नहि करब। देखलियै, हमरे नाम है सिमर दही वाली। एके रील में सब साफ कर लेलियै। ओन्ने ससुरो मर गेलै, हमरा धनो दौलत भऽ गेलै आ दुल्हो के घर से निकाल देलियै आ समाजो के चुतिया बना देलियै। हमरे नाम सिमर दही वाली।